ये कन्या ये रुकू ये। हम तो किन्नो नहीं घूर सकेंगे, ये नहीं रह सकेंगे। ये रुकू ना, की भेलै ये? की कहै छथिन ई के हमरा पीछे पीछे आबि रहल छथिन? जाथिन अपना घर। ये कन्या चलू। ये कथी ला अहाँ सब झूठो के झगड़ा आब झाँटी कऽ लेलू आ भागल जाइ छी आइ? हम कथी लए लोक करियै की हम झगड़ा? कहतै हमरा? आँय? चुपचाप हम जे कहै छियनि जतबी से हमरा माथा नहि खराब ये कर, हमरा जा दे। ये लोक हमरा की कहत ये? सुनू ना ये। लोक की कहतै? लोक तऽ हमरा की कहतै जे बियाह भेलै आ तुरंत गेलै ललमुनिया, की बात भेलै जे ससुराल से घुरि कऽ चलि एलै? हमरा भाय बाप के से नाक की कटतै? उएह तऽ हमरो डर हेतै। बेजती तऽ हमर बाप से भेलै। हम उएह बात के तऽ हमरो डर है ये कन्या। ये हमरा गांव समाज के लोग सब की कहत ये? की ये कहते बेटा के के किछो नहि कहतै। बेटा के समझेलखिन आँय जे फ्री के हमर मुँह आबै छै, देख लेलखिन, हमर गछल सामान नहि देलखिन। हम नहि देखा रुकि सकै देखा छी। हे हे हे, फ्री के ने मुंह देखी। अरे अहाँ के से चल तऽ अहे के ने मुंह देखा ककर उ देखते आय? आँय, हमर सिया छलै तऽ एकर मतलब की? पहिला बार मुँह देखलखिन आ कहलखिन कि मुँह देखे से पहिले मुँह उघारिए ना, हम आपको मोबाइल देंगे मुँह देखाए। आ से बजर खसुआ टटीबा टुनकीबा मुँह देख लेलक आ टटीबा कहलक कि जे हमरा उपाये नहीं है मोबाइल देके, हम हे, नहि रुकि सकै हे छी। हे, मोबाइल खातिर कतला रुसल जाइ छी? देखक देखा, ये कम से कम पंखो तऽ छोड़ के जैतू। ए, पंखा किया हम छोड़बै? हमरा बाप के देल पंखा ई हवा खैथिन? हम हमर अपने बाप खेत हवा हम अपने लऽ जाइ छी, हमरा गर्मी लगैया। हे हे हे, ये हम नहि ये रुकि कन्या, सकै ये छी। वाह। अरे, ओ कक्का हो। ये रुकू, ये की ओ भेलो रे? कक्का। की भेलो? जा कथी ला कनिया के पीछे दौड़ल जाइ छक? रे देखै नहि छी, छौड़ा से झगड़ा भेलै कन? देखी, छौड़ा से झगड़ा भेलै की नहि, की बात सौंसे भेलै गाँव के लोक आ ताहि जमा खातिर रुसल जाइ कन। जा तऽ काल्हि नहि एलै शादी कऽ के हो। सौंसे गाँव ई के बात जमा कतौ कर। कहियक ने, खाली तोरे टा बतेलियो हन, बुझा कर। चलना हमरा साथे कनि बैठ के ओ हमरा किया लग चल। भागल जाइ है? बात कथी छै? रे की बात रहते? छौड़ा के अन्ना मुंह देखलकै कोहबर घर में, बुझ गेलही? आ गछने चले, कहलकै मोबाइल देबो, से मोबाइल नहि देलकै, ताहि खातिर भागल जाइ जा रहे। हम इहो नहि कहीं रुकि सकै बात छी। भेलै? जते गाँव के ये, लोक ये, जमा ये, ये, करबै। ये, ये, रुकै वाला छी। ये, रुक जाओ ने, ये। चुपचाप ये, एना नहि भागियो, एना हम नहि। आदमी छथिन, हिनका हाथ जोड़ै छियनि, चुपचाप चलि जाथिन। हे, एना नहि करियौ। लाउ ना। बेचारा कक्का के लाउ ना, के देख। उछलि देतै, ये। एहिमे देख ला ना ला। गहना जेवर अरे जे माय चलू के ना देल है घर। सामान ये हम घर ले जाइ छी। ये, ये हम कनिया, ये। नैहरा चलि चलू ना, ये। जायब। जा जा, हे, एना नहि भागियो ये हम कनिया। नहि रुकि सकै छियै। हे, बाप की रे बाप। कहतियै गौवा समाज में, भगवान ये? केहन जे छै से हमर घर वाला भेलै सेरे जा। हमरा सहेली सबके बियाह भेलै ये। से सबके रंग बिरंग अच्छा के हम सामान समझेबै, देलकै घर समझेबै वाला। ओकरा, समझेबै अरे ये। समझेबै ना, समझेबै हम एना सबके नहि बात भागियो। करबै। ई की समझेथिन? ई की समझेथिन? कथी कहि रहल छथिन? चुपचाप कहलियै हम चलि जाइ ला, नहि तऽ बुझे बेटा के बौआ, छोड़ि देबनि, हिनके बेइज्जती कऽ देबनि। कनिया, हे, चुपचाप चलू, हम हे, नहि छोड़बै। एना नहि नाराज होय, जा जा। ये, नहीं नहीं नहीं, हम नहीं रुकै ये। छी। जा जा ये कनिया, नहि सकै छियै। कनिया ये सुनू ना, कनिया। बातो तऽ कम से कम सुन लिअ। ये कम से हमरो बात कथी तऽ सुन सुन लेबै? लिअ। हिनका घर में जेना हेतन रहे तब की हेतन रहे? हिनकर पुतोह सब चाहे हिनकर घरवाली देखियौ। सब दलखिन रहे मुँह देखाय कि नहि हिनकर बेटा चाही अपने? सब आदमी सब रंग के होय है, बुझलियै? ओकरा समझेबै, बुझायल जेतै। अहाँ घर चलू पहिले। अरे चलू ना नहि, पहिले एना नहि भागू, घर। एना नहि भागू, अहाँके नीक हम नहि लागल। कहबै ओकरा दै लए मोबाइल के तऽ बात बड़ ना। दरेग लगै छै ने बाबूजी, तऽ एखन हमरा देथिन 20,000 के मोबाइल मुँह देखाय, तकर बाद हम घुरबै। बड़ अथी होइ छै। की कहै छै बौआ? तू जे गेल छलक लड़की देखे ला तऽ कम से कम देख सुन के तऽ करे के चाही ना। की गला बांध देलक? हम तऽ देख के सुन के केलियो बौआ, की कहै छै वाला छी। लेकिन हम ई खिस्सा समझ कहानी कहै छै। ये ये कनिया, हे, ये। एना नहि करियौ। हे बाप रे बाप, कक्का के पगड़ी उछले तऽ भरि गाँव में। पगड़ी उछलले तऽ हम की करबै? ओकर हम गारंटी लेने छियै, हम रिक्स लेने छियै, हम किया रहबै? हैं? ये जकरा थाकि गेलहुँ ये। मुँह देख लेलकै ये हमर दाइ फ्री गे, के ये कनिया के मोबाइल पकड़ ले देलक। ये रोक ना गे। कतऽ जाइ छी भौजी? दाइ कनि रोक ले। कतऽ जाइ छियै? देखी, हमरा सबके बिना बात मतलब नहि कहीं भागल जाइ त ना। कथी भेल काका हो? ई सब होय के चाही। की भेलै भौजी? आइ भौजी कल कानै छियै? ये दाइ ये, बहुत बड़ा हमरा जे छै से जुलुम भऽ गेल। की भऽ गेल? देखियौ ने, अहाँके भाय मुँह देखे से पहिले की कहलखिन जे हम अहाँके मोबाइल देब मुँह देखाय, आ मुँह सौंसे मुँह हमरा देख लेलखिन, हाँ, हमरा मोबाइल नहि देलक। ई हम नहि, हमर छोड़थिन जा, हे, दाइ, रोक ना, ये, रोक ना। भौजी एते छोटका बात खातिर जाइ छियै? ए, कते छोट देबे बात। करते ना आइ निकालि मोबाइल। से देखी दाइ, कनि तू बात समझाइ। केना भेलै? बड़का बात भेलै। हिनका अगर मुँह देखने हेतनि घर वाला तब तऽ एते टाके मोबाइल देने छनि। ना, ई तऽ हमरा पहिले कीन देने हम नहि छलै। रुकब, हम जाइ छी। मोबाइल के बात वाला बादो में छी। अरे बैठ के लऽ चल, रोकी ना गे, रोकी दाइ, ना गे। दौड़ ना गे, दौड़ ना। ये कनिया ये ये भौजी ये रुकू रुकी ना ये बहिन भौजी ये रहि जाओ ने बाद में कीन दे नहि हम नहि रहि सकै छी कोनो नहि गारंटी छै जे हमरा दथिन मोबाइल आ, एना जे हमरा भागि जाय के जेबै दिअ। तऽ माय अरे बाप हम की कहत देब अहाँके हाँ, अहाँके हम कीन के देब चलू लेकिन घर चलू हम जाइए नहि सकै छी घर चलू हे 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 चलू ये गली ये तो चलू भौजी घर चलू आओ ना आओ सारा जे नहीं करे चलू कहाँ गेले रे ला ला रुकू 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 भौजी रुकू। सरवा कतऽ घुसल है नहीं घुसल है से नहीं जाए रे केने छै रे रे केने छै चलू भौजी चलू घर में से चलो की बात ओ तोरा कारण हम कहाँ से कहाँ गेल छलु आय रे कतऽ तऽ हमरा घर की कहै छ तू आय हम की केलियै हन गोद के आनलु तें ने रे आयो भैया मोबाइले दऽ दैत है एगो तऽ कथी होइत यै रे हम कतऽ से मोबाइल दिए आय तऽ गाछ न छल कैले सौंसे मुंह देख लेला ओकर कहै छै सोहाग रे तखन तऽ मनेबे नहि केलियै हन तते बड़का डिमांड कऽ देलकै ओते पाइ हमरा कतऽ से आयत जे हम मोबाइल खरीद कऽ देबै आब सुनलियै सुनलियै जे की कहै छै हम नहि रहै वाला छियै ये, घर में जा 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 जा। भौजी ओना नहि करू ना अरे एकरा जे दहक ना इस सरवा के तऽ एक तऽ बियाह ला धरफड़ा हमरा एहन बहु नहि चाही। बियाह कऽ देलियै तकर बाद ई सब हमरा नटंगी देखबै है रे नटांगे रे अरे पैसा एते कमाबे छै दऽ ही देबी खरीद के तऽ की भऽ जेतै रे है तू आके सिक्का बचरबै छौ ना बो के सिक्का बचरबै छ अरे तोरे घर बता में न रहतो कहीं के। तोरे पास में रहतो मोबाइल रे दऽ देबी तऽ की भऽ गेलै अरे अखनी शुरुआती हमरा घर में कदमे रखलक हन आ ई मोबाइल के डिमांड कऽ देलकै हम कतऽ से आनि के देबै तऽ की करबी मॉडर्न जमाना के कनिया है अगर मोबाइले मांग लेबो तऽ की भऽ गेलै कोन हम नहि दै छियै बाबू के दिए के बाबू दौ जिनका खा नहि हिनकर देबै बेटा रखते कि ई रखथिन आ से देखथिन एको बेर नहि एते सब गोटा कहि रहल छै तैयो बात नहि मानै छै तैयो नहि कहै छै जे मोबाइल देबै भैया लाउ ईटा ईटा लाउ हम कपार फोड़ि नहीं, नहीं, हे, हे, हे। कपार हे, फोड़ि छी तुरन्ते कपार फोड़ि हट देबो, ना, हक। नहीं जियब नहीं जियब कथी लए तम तम करै छौ हँ तम तम करू नहीं करू नहीं रे हाँ तऽ देखै का दहा कान के बियाह कला में कह चली बाबू बियाह कऽ दे बियाह कऽ दे आ बियाह कऽ देलियो तब तू सब हमरा अथी देखबै छै हाँ भैया दहेंगली देखबै छै रे तोहन कीन देबै तू मनाबह ना है, अरे हाँ। हौ, कुछ नहीं है किस्ती पर मोबाइल मांगे मिले है जाके किस्ती पर मोबाइल लके आबा बाबू के मन है तऽ दौख हम हम नहि देबै हाँ बात खत्म है रे भरना राख के हम देबै रे भरना राख के तोरा बस के बात न होतो भरना? हम देबै हाँ कथी भरना चाचा रखबा ये रे ना सुनो त खेती भरना राख के रे हाँ, चाचा ये ना सुनो त एकटा बात कह त मोबाइल जखनी तोरा मांगै छ त मोबाइल दऽ देबह काल्हि भने दोसर चीज मांगतौ त कतऽ से देबह कतऽ से पूरा वएह तऽ हम कहि रहल हम कुछ छियै आ नाक कान कटै से नहि देखै छी सो नाक कान कटै से नहि देखै छी नहि, नहि, आँय, सो बात। गाँव समाज में केना हम मुँह देखेबै गे? ककरा हम मुँह देखेबै आइ चौक हो। चौराहा पर जेबै तऽ की कहतै लोक सब तो हो काका खेती भरना नहीं रख सुनो देखो किस्ती पर मोबाइल मिले है 2000 रुपया जमा करहक जेहन तोरा मोबाइल चाही है ना 10,000 से लऽ के 15,000 तक सब अरे मोबाइल जन्ना मिले। हेतै तऽ ना हम करबै हम जाइ छी अखन के हम लऽ के आबै छी देखियौ देखियौ बुढ़बा के बुढ़बा हाँ। तुम तुम कऽ रहल है मना अरे करते ना घर के इज्जत से भागल जाइ छलै हैं तोरा नहि फिकर हेलीकॉप्टर हौ। खरीद दऽ दिए हम तोरा नहि फिकर हौ, मगर कक्का के तऽ फिकर है घर के ओना बारे में कथी लए करै छी एक बाइगे जे मोबाइल चाही तऽ चाही हम सब तऽ 2 महीना 3 महीना के बाद मोबाइल कीन के देलकै ये हमरा दाइ अखन हमरा अहाँके भाई मुँह देखलखिन हन आ 2 महीना के बाद लेबै मोबाइल घूस लै छियै मुँह देखाय से कहू तऽ घूस के की भेलै वएह तऽ हम कहि रहल मुँह छियै। देखाय के हमरा मुँह के फेर कीमत छै कि नहि हम जे छै से कीमत ये सोना से गढ़ायल ये कि चांदी से ये भौजी कहाँ देखिए नीक से ई करोड़ों गै के माय गै संपत्ति माय हमर मुँह छै हमहूँ जे मुँह देखब तऽ हमरो से कहीं मांगबै तऽ छोड़ दियौ छोड़ दियौ एहन मुँह नहि देखै छियै अरे हम अपन घर वाला छियै तऽ 10 बेर मुँह निहारबै तऽ तू जल हमरा जाय तऽ पाइ दिअ। मंगतै नहि बात मानै जेती गेलै तऽ गेलै तऽ चाचा लै ले लै ले गेलै ये मोबाइल कथी लए अहाँ चिंता करै छी जाउ ने घर में मानि लिअ हमर ससुर गेलखिन मोबाइल आनै लए आ जे हमरा जिंदगी भरि रखथिन ओ कुछ नहि सोचै छथिन हमरा लेल तऽ बाप हमरे भेलै ने उ अहाँके मोबाइले चाही ने हाँ। भऽ गेलै तऽ ओहिसँ बेसी कथी लए अथी करै छियै मोबाइल लाबि कऽ दैये चाचा देखियौ कनिया एना जे घर छोड़ के भाग भागबै तऽ गौवा समाज में लोग सब की कहतै कि काल्हि भेलै छोड़ा के ढोरबा के शादी आ आइए कनिया भागल जाय मोबाइल के खातिर ई घरे के तऽ नाम हंसी होत न होत ना वएह ने कहै छियै आइ अरे मोबाइल कोइ भी- मंगै है हाँ, कोइ पशु भी- कहतै सिम दू ओहिमे कहतै रिचार्ज करवाओ कोइ भी हैं? बात महीने हो- महीने महीने तक के कऽ देतै देखियौ कनिया कोई भी बात हो तऽ घरे में मोबाइल देबै सलट के अहाँ रखू। हम रहबै एहि घर में अहाँके हम घर वाली छी अहाँ हमरा घर वाला छी तऽ रिचार्ज केकरा कहै लए जेबै करबै लए पड़ोसी के रे तऽ हमरा पास में एकटा मोबाइल रहतै वएह में सब फैमिली के गुजर काटि लेबै ओ भौजी बात नहीं हत। जब- मान लिअ दाई, अगर ई बाहर भीतर कतौ चलि जेथिन, ककरो दूरा दरवाजा पर हटिया पेठिया, तऽ अगर हमरा माइये से बात करे के मन हेतै तऽ हम केना करबै? केना हिनका एगो मोबाइल में घर में रहतै? हमरा पर्सनल एकटा मोबाइल चाही तऽ चाही। बाप रे, नैयरे से लगाइतियै एगो। लिया लिया, मोबाइल मोबाइल करै छलू, लिया लिया। माय गे। बाप रे बाप, तबाह भऽ गेलू ओकरा। कते के मोबाइल है? नखरा देखे। कते में देलकै चाचा? कते के है? 20,000 के मोबाइल है रे, 20,000 के। देखियो। 20 आयो। हजार। हमरा ला 12,000 वाला आनि देलक आ एकरा ला 20,000 के। तोरा के बुझाइ छौ? तोरा के बुझाइ छौ? हाय। माय, ठीक। दुकान वाला नहीं गेलू, दुकान वाला काले पर खेती भाग। जीजा, बुलेट पर बे जीजा। देखक देखक बे, अखने से कमाल देखाबे लगलै। अब जे करबे से कर। हाँ। कर, हमरा नहीं कुछ कर। ये चाचा। देखियौ। तोर अब तू हाथे मिला ये लीला देखा। समझाइ छियै। एगो फोटो खिंचा लिअ हमरा से। की दे फोटो देखियौ। खिंचेबै? अहाँके मुँह देखाय बड़का मोबाइल चाही। बाबूजी, गोर लगै छियै, एगो खुश फोटो रहो। खिंचाथिन। हाँ, फेर फेर देखी, ई कोन नखरा, ई कोन नखरा? यह दुआरे मोबाइल तू खरीद के आनि देलक हन बाबे। सम्हारक बौ के, हम नहीं रखबै एकरा। अरे भैया भैया संगे खिंचा लियौ फोटो। हम नहीं रखबै। नहीं। रे, तू नहीं रखबे तऽ हम कथी ला रखिए? आय, हम रखिए ओकरा? ओए, बुलेट पर जीजा ले चली घुमाबे। अपन जे करे कर कर कर। ये माय तोरा गे, सबके हम जेब जाइ पूरा छियै। ऊपर। हमर दऽ कपार दऽ के घूरे मोन लागल। के चस्का भैया, हम देलक जाइ हन। छियै, जाइ छियै, चल चल। चल, हम कक्का। बाप रे कक्का बाप। हो। हाँ। हम जाइ छियै, सम्हाल अपना पुतहु के आ जो बौआ, बेटा जो। के। ई बात सब कतौ बाजी हक नहीं तू। नहीं, जा, नहीं। जाइ छियै। जा। कथी हम करू, कथी नहीं से नहीं जे कुछ नहीं समझ में आ रहा है। बाबूजी, रिचार्ज में करायल छै ने? बे- हट जाओ ना। बे- अहाँ तऽ और माथा फुकबै छी। हम कहते छलियै ई बात आय जे बात तुरते करै मोबाइल है। तुरते सिम आ तुरते कहते रिचार्ज कराओ। अब करबै तोरा महीने महीने तू रिचार्ज। अब तू सम्हार बौआ, तोहर बहू होकन तऽ तू सम्हार, हमरा की जाय हकन? हमहूँ चलू बथन्ना पर रह। हाँ, जाना, हमरा माथा पर बोझा दऽ दऽ बंस कुल्हैर के ला के माथा में बांधि देला हन। देखलियै सब्सक्राइबर बाबू, एहन बात होय के चाही? ये शादी कऽ कऽ लेलियै हन तऽ पति पत्नी भेलियै, हाँ ही नीक बेजा करबै आ कि पर से आबिते डिमांड कऽ देलकै मोबाइल के कि मुँह देखाइ मोबाइल दिअ, आ जब तक नहि देब तब तक मुँह नहि देखायब। बुझियौ, युग कहाँ से कहाँ चलि गेलै।